लॉकडाउनमे रूपनी गाउँपालिकाके अवस्था। रूपनी गाउँपालिका एक झलक। रूपनी गाउँपालिकाके स्वास्थ्य इंचार्ज रामनारायण यादव जी छथि। रामनारायण जी, अखन समग्रमे ई कोरोना संक्रमणके विषय लऽ कऽ रूपनी गाउँपालिकाके स्वास्थ्य सेवा केहन अवस्थामे छै? एकदम बढ़िआँ अवस्थामे छै। आओर एहिठिना हम स्वास्थ्यकर्मीके छओटा, रूपनी गाउँपालिकामे 6टा वार्ड छै, 6 वार्डमे हेल्प डेस्कके व्यवस्था केने छै। आओर हेल्प डेस्कसँ ई मैसेज कहै छै, हाथ धोउ, आओर ककरो ज्वर बोखार लगै छै ओ हेल्प डेस्कमे जाकऽ सलाह लिअ, आओर सलाह लए कऽ जे छै से ओहि सलाह अनुसार अपने सब जे छै से जे सलाह दै छै ताहि अनुसार जे छै अपन पालना करू से कहि कऽ। अखनके सन्दर्भमे अपने सब केहन केहन चीज सब व्यवस्थापन केने छी? हेल्प डेस्कमे हमरो आरके सैनिटाइजर, हाथ धोइ लए सम्पूर्ण सामग्री, जेना हैंड वाश भेलै, एन्नऽसँ बाल्टीन भेलै, खाने पानी भेलै, सब चीजके सम्पूर्ण चीजके व्यवस्था केने छियै। जते पेशेंट आबै छै ओकरा कहै छियै कमतीमे सैनिटाइजर हाथमे लगाउ आओर हाथ वाश करू, से जे छै से कार्यक्रमके। आओर जे हल्का रुगा मरकी लऽ कऽ आबै छै ओहो सबके जे छै से सीटामोल आ क्लोरोफेनारामाइन दए कऽ पठाउ। जेना अखन कोरोना संक्रमण लऽ कऽ मास्क, सैनिटाइजर ईसब आम जनताके नहि भेट रहल छै, ताहि सन्दर्भमे रूपनी गाउँपालिकाके स्वास्थ्य शाखा केहन केहन व्यवस्था मिलेलकै? रूपनी गाउँपालिका स्वास्थ्य शाखा से सम्पूर्ण जते रूपनी गाउँपालिकाके पॉपुलेशन छै तते मास्क आओर साबुन प्रत्येक घरमे, जते एकटा परिवारमे कते सदस्य छै ओकरो ओकरा लेल जते सदस्य छै सबके लेल मास्क देने छियै, आओर एक परिवारमे एकटाके साबुन सेहो वितरण केलियै। लॉकडाउन के अवस्था में रूपनी गाउँपालिका वार्ड नंबर 6 मावि तेरहता के ई मैदान में फुटबॉल खेल रहल स्थानीय युवा सब ई झलक देखा रहल छी अपने सबके रूपनी गाउँपालिका के। रूपनी गाउँपालिका वडा नम्बर 6 का वडा अध्यक्ष गोविन्द सिंह थापा मगरजी हुनुहुन्छ। गोविन्दजी, ए, लकडाउनमा यहाँको वडामा अवस्था कस्तो रहेछ? अहिले एकदम मेरो वडामा लगभग सब धेरै मान्छेले र जनताले पनि बुझिसक्यो र लकडाउन भनेको के रहेछ भन्ने कुरो सबलाई अवगत भयो र लगभग लकडाउनमा वास्तविक हामी घरबाट ननिस्कौँ, समय मात्रै कुनै एउटा व्यवहार गरौँ भन्ने उनीहरूको सोच सबैमा आइसक्यो। अनि तपाईँले भन्नुभयो सबमा चेतना आइसक्यो, अहिले नै यो विद्यालयको प्राङ्गणमा यो खेल खेल्दैछन् केटाहरू, अनि त्यसको लागि तपाईँ के भन्नुभयो त यहाँहरूलाई? म आज यति बेला कहिले पनि आएको थिइनँ, तर आज फर्स्ट आएँ, अब म सम्झाउँछु यिनीहरूलाई। नेपाल सरकारले क्रिकेट, फुटबल इत्यादि खेलकुद चाहिँ नगर्न, भिडभाड गर्न भनेको छैन, तर तपाईँको वाडामा त त्यस्तो भइरहेछ त। हजुर, होइन, यसको लागि मैले पनि देखेको थिइनँ, अब यो टाइममा कहिले पनि आएको थिएन, तर अहिले आएँ, म सम्झाउँछु यिनीहरूलाई आज यिनीहरू केही दिन नखेलौँ, किनभने नेपाल सरकारले अहिले लकडाउनमा राख्नु भएको छ देशलाई भने हामी पनि यसको लागि विचार गरौँ भनेर सम्झाउँछु। क्वारेन्टाइनको अवस्था कस्तो छ? क्वारेन्टाइनको अवस्था के छ भने सुरुमा मेरो 4जना थियो, त्यसपछि 4जनाको कोही 9 गते आउने, कोही 8 गते आएको, नेपालमा प्रवेश भइसकेको, यहाँ हामी घर घरमा आइसकेकोहरूलाई उनीहरूको समयअनुसार हामी डाक्टरसँग परामर्श लिएर हामीले 16 दिन काटे काटे उनीहरूलाई छुट्टी दियौँ र अहिले चाहिँ म कहाँ जम्मा 1जना छ। अनि अब चाहिँ क्वारेन्टाइनमा अझै आउने अवस्था कतिको देख्नुहुन्छ? आउने अवस्था चाहिँ अहिले म देख्दिनँ, किनभने गाडी घोडा नचलेकोले सायद आउँदैन पनि होला जस्तो लाग्छ। अनि यहाँका मान्छेहरू, तपाईँको वाडाका मान्छेहरू भारत वा अन्य देश विदेशबाट आउने क्रम चाहिँ कतिको छ? छैन, अहिले छैन, शून्य छ। जाने नै रहेछ हो, फुटबल छोडी के हेर्नु गएको त? बाबुजी? हाँ, ले। जब तक सरकार ऑन नहीं करते, अपनी इन के नहीं ऑन नहीं करते, तब तक नहीं आती है। रूपनी गाउँपालिका वार्ड नम्बर 6 वीरेन्द्र बजार स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग ई सुनसान रहल दृश्य अपने देख रहल छी। फाटफुट सवारी साधन नजदीक के जे व्यक्ति सब छथि ओ सब चला रहल छथि, नहीं तहन पूर्व पश्चिम राजमार्ग पूर्ण रूपे सुनसान। लॉकडाउन के अवस्था में सवारी साधन के आवागमन बंद और देख रहल छी अपने सड़क पूर्ण रूपे सुनसान रहल अछि। हेल्प डेस्क संचालन में वीरेंद्र बाजार स्थित लॉकडाउन में पूर्व पश्चिम राजमार्ग रूपनी गांवपालिका के वीरेंद्र बाजार स्थित पूर्ण रूपे सुनसान देखल जा रहल अछि। रूपनी गांवपालिका वार्ड नंबर 4 के वार्डाध्यक्ष छेदी सर जी छथि। छेदी जी, एहि लॉकडाउन के अवस्था में रूपनी गांवपालिका वार्ड नंबर 4 के अवस्था की छै? अखन लॉकडाउनके अवस्थामे वार्ड नंबर 4 लगभग एहिठामके जनता 75% लॉकडाउनके पालना करि कऽ अखन जा रहल छै। आओर गाम घरके हिसाबसँ बुझबै तऽ गाम घरमे तऽ कामो काज रहै तऽ ओहि हिसाबसँ किछु खुलो छै, नहि तऽ आओर पालना होइ छै। क्वारेंटाइनके अवस्था केहन छै? जी, क्वारेंटाइनमे अखन 2 जना अहाँके छै, जकर एक जनाके लगभग 12 दिन भए गेल छै, 2 दिनाके बाद ओकरा निकालबै। बाँकी एक जना जे छै ओ अहाँके 6-7 दिन ओकरो पुगल जा रहल छै आ 2 जना सीमित मात्र छै। अखन लॉकडाउनमे जेना घरसँ बाहर निकलऽ नहि कहि रहल छै, मुदा अहाँके वार्डमे देख रहल छी कतहु कतहु लोकसब बाहर सेहो निकलि रहल यऽ, भीड़ भाड़के अवस्था सब सेहो देखल जाइ छै, तऽ तकरा नियंत्रण दिस की पहल प्रयास कऽ रहल छी? जी, हम पहिले कहलहुँ जे गाँव एरिया छै, गाँवमे बहुत अखन एकटा जे बाली सब लागल छै, जे भितराबैवला समय आयल छै। एहि सीजनमे गहूँम सबके पाकि गेल छै आओर अन्य बालियो सब पाकि गेल छै, जाहि कारणसँ जे गाँवके लोक सब खेत बाध जाइ छै, लेकिन ओहो सबके चेतना ई भऽ गेल छै जे हम एक दोसरसँ किछु डिस्टेंस बनाकऽ राखी, ताहि हिसाबसँ चली, से सबमे समझ आबि गेल छै, ओहि अनुरूप एखनो करि रहल छै। मुदा कतहु कतहु जे भीड़ भाड़ तबो लागि रहल छै। आब एकर तऽ की कहबू, अब कते आदमीके गलती अखनियो तलिक छै, लेकिन बहुत पालना भए रहल छै, हम से कहब। आ हेल्प डेस्कमे जे छै सेवा सुविधा तऽ इमरजेंसीके सब जे जकरा अखन कोरोना संक्रमित जेहन व्यक्ति कोइ किसिमके शंका लागै छै, ओ सब आबै छै। जेना रोगा खोंखी भेलै, कोनो किसिमके शंका लागै छै, तेना आबिके सर सलाह लै छै। आओर एहि सबसँ हाथ केना धोबै, सैनिटाइजर केना प्रयोग करबै, से सब ओहो सब चेतना दए रहल छै। आओर एहि लॉकडाउनके अवस्थामे दैनिक उपभोग्य वस्तु सब जे छै तकर अभाव छै, ताहिके लेल अपने सब वाड़ामे केहन तरहक व्यवस्था मिलेने छियै, जेना साग सब्जी दालि चावल तेल ई सब दैनिक उपभोग्य वस्तुके सम्बन्धमे? जी, ई ग्रामीण एरियामे जे शहर एरियासँ बहुत सहज छै, किएक तऽ हरेक किसानके घर घरमे तरकारी खेती, अपने घरमे आलू आ घरमे धान चाउर दालि सबके व्यवस्था छै, ताहि दुआरे खासे असर नहि पड़ि रहल छै गाम घरमे। किछु किछु असर पड़ै छै, लेकिन तबो भी जनता एखन ओहि तरकारिए खेबै ताहिटासँ नहि, कहुना नूनो भात खेबै तऽ ओहि हिसाबसँ एखन चलि रहल छै, लॉकडाउनके पालना करि रहल छै। एहि वाड़ाके कतेक आदमी विदेश या अन्य देश सबमे छै जे आबि सकैए, तेहन सम्भावना देखै छियै अपने? जी, एखन विदेश तऽ नहि, विदेशमे खास नहि देख रहल छियै, जाहि कारण गाड़ी बन्द छै तऽ ओ आबैके कोनो चांस नहि छै। बात रहलै आब कते अपने देशमे कोइ कतहु कतहु काठमाण्डू कतहु छै, ओ कोइके फोन करिके कहै छै हम आबि रहल छियै, तऽ कहलियै ठीक छै, हमरा एहिठाम एबै तऽ क्वारेंटाइनके व्यवस्था करने छियै, जेकि 10टा बेड एखनो 8टा बेड खाली छै, ओहिमे हम लए जेबै, राखबै ओहि सबके। आ आबैके आब तऽ हेतै तकर बादे कहब खासी बनि। रूपनी गांवपालिका वार्ड नंबर 4 के वार्ड सचिव नथन यादव जी। सचिव जी, अपने सब वार्ड में लॉकडाउन के कते पालन करवा रहल छियै? लॉकडाउन के लेल तऽ हमरा सबके पूर्ण रूपसँ जे छै जानकारी होइत तक जे छै से पूर्ण रूपसँ पालना करा रहल छियै। जे देश विदेश से अयलहा सब पर पूर्ण रूपसँ निगरानी राखने छियै, हुनका सबके परिवारमे नहि जाय दै छियै, बाहरेसँ बाहरे हेल्थ डेस्कमे लाबै छियै, बुझलियै ने। आ जे चोरायल छुपायल एतावती जे छै से हुनको सबके जानकारीके लेल पूरी निगरानी केने छी की, ताहि लए कऽ। जनता के जे दैनिक उपभोग्य वस्तु छै से कते सहज छै एहि लॉकडाउन के स्थिति में? अखन तऽ दिक्कते भए रहल छै, लक्षित वर्गमे कनि दिक्कत छै, किया तऽ ओसभ मजदूरी कए कऽ खाय खायवला आदमीसभ हुनका सभके जे छै से किछु दिक्कत भए रहल छै। ताहिपर भी गाँव समाजमे जे छै से अखनी सहजे रूपसँ छै, ओतेक दिक्कत नहि भए रहल छै। रूपनी गाउँपालिका वार्ड नंबर 4 छपकी स्थित संचालित हेल्प डेस्क के ई दृश्य। अपने सब विनय कर्ण चैनल के फटाफट सब्सक्राइब करी आ वीडियो के बेसी से बेसी लाइक, कमेंट आ शेयर करी।